देखै छियै भोरे से 10 गो जजमान अलै। ककरो कहै छै जे श्राद्ध कराबऽके छी, ककरो सत्यनारायण भगवानके पूजा कराबऽके छै, ककरो घरवास कराबऽके छी। आँय, ई एकटा जजमानमे काज रहै छै आ ई श्राद्धुआ पंडितवा जे छी से हमर कहने नहि मानै छै। की जाने गेलियै, जैतियै जजमानमे तऽ गेठरी मोटरी आनितियै। मेकअपके सामान सेहो हमर खतम भऽ गेल है। आँय, से हमरा कहै छै टिकुली, सिन्दूर, लिपस्टिक, काजर सब किछु ओहिमे भेटै छै जजमानमे। कनि बरके जजमान छै, तीन गाँव चार गाँवके जजमान छै आ से ई सरधुआ नहि जाइ छै। जजमान सब अबै छै तऽ कहै छै कि जे पंडीजी किया नहि जाइ छथिन, किया नहि जाइ छथिन? ओ की जाने गेलै जे पंडितवा सरधुआ ही छै, दरहा छी। आँय, इही छै दरहाके कमाइके मोने नहि करै छै, जजमानमे जाइके मोने नहि करै छै आ छिछियाइत रहै छै चारो मुँह। की जाने गेलियै सरदुआके मनमे की छै से नहि जान। न कहै छै न खाइए न खाइ दैए, न जियैए न जिए दैए। आँय। कहाँ गेली? की करै छी? अलुआ खानै छी। नहि, अलुआ नहि खाइ छी। अहाँ तऽ बैठले छी। कथी आनलैए? खोल कऽ देखियौ ने, कथी अनलियै। खोल के देखै छी, खोल के। बाप रे, कर चिमकैया के ने। एक तऽ चलैत चलैत हमरा लगैया। दैब रे दैब रे, दैब रे दैब रे, सारा धुआ फेर अंडा उठा के लऽ एली रे। राते तऽ माछ बनेने रहियै। सुनू ने, एकरा बढ़िआँ से नून मरचाइ दऽ कऽ एकरा कर कर के ऑमलेट बनाउ। आई 10 गो अंडा उठा के लऽ आले, बाप रे बाप। 10 गो अनबै ने, पाँच गो हम खेबै, पाँच गो अहाँ खेबै। रे सारा तो खो ना, तोरा काया में आग लगता। जा तऽ हम खाब। तो खो। खाब नहि तऽ रे, कमाई में तोरा घुनाठी लागल छौ सरदुआ। दे मम्मी। कमाई में घुनाठी लागल छौ नहि तोरा। नहि कमा छियै तऽ पूर्ति हम नहि करै छियै, की करै छियै? कतऽ से पूर्ति करै छै तोरे? हम कतौ से आनू? कर्जा काट करके, कर्जा काट करके। हँ तऽ करै छियै तऽ हम नहि देबै कर्जा के। भोरे से 10 गो जजमान एलै। ककरो सुख करा, कथी कहै छै, घरवास कराबऽ के छै तऽ ककरो की कहै छै, श्राद्ध कराबऽ के, ककरो सत्यनारायण भगवान के पूजा कराबऽ के छै, तऽ ओकर काज तू नहि करै छै। ओतबे नहि, आ कहै छै कर्जा वाला तीन गो चार गो आयल छलू रे। कते कते बाबू सबसँ पैसा लेने छै। पूजा पाठ जे कथी कराबे ला जा छौ, पूजा का पाठ कराबे तऽ 11 गो 21 गो रुपैआ देलक आ एक को अरबा चार देलक ओहि पर जब हम नहि जब कराबे। न तऽ एना कर्जा लेलक के कते दिन खेबी? कर्जा लेलक के कते दिन खेबी? खाबै आ मर जेबै तऽ पति। ओ मरला के बाद तोरा छोड़ देता कि घर घरारी, घर घरारी सही तोरा उठा देता? ए घर घरारी सारा दुआरे बहिन के नाम पर घर कमकोरिया। लिख देबै। हैं? बहिन के नाम पर घर लिख देबै। माछ के कुटिया दहु न खाय ला, अंडा उठा के ला आयल सारा दुआ। देखू तऽ ई अंडा कहाँ से उठा के लिए रही? फेरू रात माछ रही बनैले से बनैने रही। हैं, रात वाला माछ अखनो होतै 10 गो बुटी पड़ल। खायल पियल नहि सोहाय हो कते के रे देखै छियै। खायल पियल तऽ सोहतै जब पंडितारी में जैते, जजमान ओतऽ से लैते सब रंग के चीज आ तब हमरा आन के दीते। ओहिमे टिकुली, सिंदूर, तेल, काजर, कंघी, ऐना सब रहै छै। आँय? बाप रे, मेकअपे के सामान कते छल कैलियै। ना तोरे कमाई, तोरे कमाई। तोरे कमाई। सारा दुआ। कहले फेर लवली देवे ला तऽ डुप्लीकेट फेर। हम तऽ कहि देलियै हुआ कर्जा वाला सबके कि हम नहीं जानै छियौ, हम नहीं बहक पता ककरो से ले ले तू छी। नहीं टेंशन ले, तू हमरा पर छोड़ दही ना, मर जबै पच जेतै, बात खत्म। एनते कर। लेकिन तू कमाबे नहीं। नहीं कमाबो हम। नहीं कमाबही? नहीं, हम नहीं कमाबो। हाँ? नहीं, हमरा से नहीं होतो पंडितारे वाला का। तऽ हमरो से नहीं होतो ई गुह बना के देल। एको टाइम जब नहीं खाइ छी टाइम पर ही। हमरो से नहीं होतो ई गुह बना के देल। बल्ली जोत देलक बुझली। ए। आ तू छै आग मर लगा ले ना। आग लगा ले ना। काट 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 काट। आग लगा ले, ला ना बाढ़न से झाड़ दै छी, ला ना बाढ़न से झाड़ दियौ। हां, बाहर से झटै। पेट के आग। चोर वाली चोरी कऽ के तऽ ओकर घरवाली तऽ? पानी देलक। आ ना चोरी एकरा तऽ कऽ के। हमरा देखते आग पड़ जाय। घर गांव के कर्जा ले तो जजमान में जाला घुन लागल हिचदार हारे कम कोढ़िया। कथी ला सारा कमाब? दुआ पेट तू पोसला। ही कम कमाओ। हाँ। कथी ला? हमे तऽ खैबे करै छी, कमाओ तैयो नहि कमाओ तैयो। ओ नहीं कमेबही तऽ हिना तू सबके कर्जा ल ल के बैसल हबे, हम तगादा झेलब। कर्जा बना हाँ? के देखल जेतै, अभी तऽ खाइ छी ने। रह दे, नहीं हुआ वाला छौ, हम अब बनाइए के नहीं देबो। ए केना हम हम अब बनाइए के नहीं देबो, सब कुछ रखिए तू। बना के रख जल्दी हम। खाइए तऽ ककरो कहिए नहीं। हाँ। आइ नहि बनलो ऑमलेट तऽ देख ले। हाँ। तऽ आइ भक्त तऽ आइ पंडितबा हमहूँ तोर भकवा छल छोड़ाइए देबो। खराब। बुझले? तू देख ना, ये अंडा के नहीं गंदा निकाल लियो तो तू देखिए। बाप रे, काम काम करते करते हमरा दिमाग खराब कर देलक। प्रणाम पंडित जी। पंडित जी, खूब गोर खुशी लागै रहू। छी। खूब खुशी रहू। हाँ, की समाचार और सब ठीक है ना? बढ़िया है पंडित ठीक जी। छै। हाँ, ठीके रहे के चाही की जमाना ठीक रहते तब ने गाँवो समाज अहाँ ठीक। ठीक छियै? हाँ, हमहूँ ठीक छी, लेकिन की ठीक रह। की भेल? दू घरमे जखने गेली तखने पंडितान कहलक जजमानमे नहि जेबै, जजमानमे नहि जेबै। माथा खराब कऽ के रखबै, बुझली ने? खाली जजमानके नाम सुनते सुनते लगा कान बही। एखन कतऽ जाइ छलियै? अखन घुमै टहलै जाइ छलियै, बुझली ने? है यौ खैनिया रहा। खैनी बाबा नहि खाइ छियै पंडीजी। बैठू ने पंडित जी, एतै बैठ के बात करै छी। खै आ तऽ हियाँ बैठ, ओते कथा बैठू, गन्दा फन्दा नहि छै, लेकिन की खैनी नहि खा छियै? ना। अच्छा छोड़, कहाँ गेल छलै दुनू प्राणी? एम्हरे जाइ छलियै कनि टहलै लए गाछी। टहले? हँ, काम छलै। हम तऽ बुझियौ जजमानी, जखने अङ्गनामे लात देब तऽ हमर पंडितान लागत जा दुश्मन नहि हेबै तेना 9 मन पानि ओकरा देह पर पड़ि जाय, बुझली ने? भै भै बोलैत रहल, ताहि दुआरे खा लेलियै, इन्ने टहली उन्ने टहली बात कऽ। ओ एगो बात बाजू, ई कमाथुन चाहे नहि कमाथुन, अहाँके यदि पूर्ति कऽ के देतन तऽ अहाँके बजेनाइ जरूरी है? नहि, हमर तऽ सँ दै छै कमा कऽ खाइ लए। दै है कमा? हँ। कहली एगो बात छलै रहै। की बाजू ने। हँ तऽ बजतो शरम लागि गेल, लेकिन कहै छी, कहली 5000 रुपैआ हाथ दी। अहाँके कोन जरूरत पड़ि गेल पैसाके? ए अङ्गनामे गेली ने तऽ पंडिताइन कहलक मेकअपके सामान नहि है, तऽ साड़ी नहि है, बुझली, श्रृंगारके सामान आनलक, तऽ कहली दियौ, हम एक हफ्तामे दऽ देब अहाँके, बुझली? अहाँ सबसँ कर्जा लऽ लऽ कऽ खुएने जाइ छियै। तऽ की जजमानीके कर- खुआबै छी, अहाँके कोन दिक्कत भऽ गेल? कते सुन्दर जजमान सब यऽ। जजमान छै, जजमान ओहिमे अहाँ अपन गुजारा काटि लेत। अहाँ झूठोके कर्जा केने छी। हम एहने काज करब, अहाँके हम पैसा देब? नहि देब रे, जजमान है जजमान। पूरा गाँवके कर्जा लऽ कऽ रखने छी अहाँ। सुनू ने, जजमान है जजमान, लेकिन जखने दूरा पर देबै तऽ 11 गो रुपैआ 100 से बेसी बियाहके नहि दैए, बजियौ, ओहि लए हम नहि जाइ चाहै छी। जजमान सब पकड़ि पकड़ि कऽ पकड़ि पकड़ि कऽ अहाँ राजा बनि जो जाउ। जाउ, हमरा कमाइके मोने नहि करे। अहाँ कहै पकड़ पकड़ कऽ 5000 रुपैआ मंगली कि हमरा हिस्ट्रिए बायोलॉजी बता दे। आबो सुधरि जाउ। ई हमरा कहै छै सुधरे ले आब। अपने नहि सुधरतै, अपना सबसँ पैसा मांगै छै, देखै वएह बात छियै? ने। चोरी कऽ के देबै की की पैसा? करबै, बेचारी आब कते से दैयो देबै कर्जा तऽ नहि लेलियै। देत कर्जा। पूरा गाँव से कर्जा लेली छै। घरमे गेली तऽ पंडिताइनो नहि हटके दै, ने बाहरमे कर्जा वाला से हटके दै, की कहू? एक बेर कर्जा लेलकै से देबे नहि केलकै। देबे नहि केलक। आ फेर मांगै छै। हिनका तऽ बहुते दन। हँ, तऽ ओ तऽ कहले जे हमर ससुरके बरखी भेल, ओहिमे हम 500 रुपया देली। अहाँ कर्जाके नाम लेती तऽ हम लेबो नहि करती। हँ, दऽ कऽ उकटा पैंची करै छी। तऽ एनाही मांगि मांगि के काम करै छी घरमे। अच्छा ठीक छै, जाउ। अहाँसँ हम 5000 रुपया की मंगली, हमरा हिस्ट्री बायोलॉजी बता देलक। जाइ छी हम घर। जा बुढ़ बच्चा है काम चलू। अपने पंडिताइन ने काम। चलू। जाइ छै आब पंडिताइने लग। हँ, जाउ। बाप रे, कहाँ गेलियै? बाहर निकलू। की बात? हमरा छत्ता लोटा दियौ, हम जाइ छी जजमानमे। की कहलियै? जजमानमे, सुनाइ नहि दै हौ? अहाँ जब जजमान में? हँ, आब काया जुड़ै तब आब रही एते गो करेजा कऽ कऽ बैठल घर, बुझलियै? हमर मजाक नहीं करू हमरा से। जे कहै छै पंडीजी भर गाँव के कर्जा खेने है, से कहै छै जे यदि जजमान में जतै। जे मजाक नहि करत छौ, तो हमर सरहो छै से तोरा से मजाक करबौ? आँय, छत्ता लोटा दे। जहिया से बियाह कऽ के आनले तहिया से तऽ तू हमरा मजाकिए बनैले छै बहुत पोता। सुन न, हमरा छत्ता लोटा दऽ दे, पतराइमे आइ हम जाइ छी जजमान। हमर क्रिया खइयौ तऽ। तोहर क्रिया कहऽ छियौ, जजमानमे जाइ छियौ। लगै छै हमरो से कोनो बढ़िआँ क्लास लिअ वाला भेट गेल होतै, ताहि दुआरे पंडितबाके गाँवमे लाज लागि गेलै। आब ई जजमानमे जेतै, आब हमरो जिंदगी बल्ले बल्ले भइए जेतै, किएकि बड़का बड़का जमींदार हमर जजमान छी। हे प्रभु। ला न। अच्छा, सुनू ने। हाँ? कोनो बात नहि छै। देखियौ, भूल सवेरे के भाती भूलल भटकल अगर शाममे चलबै छी तऽ ओकरा हेरायल थोड़ी कहै छै की? नहि, नहि। कोनो बात नहि, जे कहली सुनली से सब माफ करब। चलू, अंडा जे देने छलियै से तर देने छी। अंडा दालि भात खा लेब आ तकरा बाद जजमानमे जायब। जजमान कोनो बुझतै जे अहाँ अंडा मुर्गा खा के आयल छियै? बाप रे, मौगिया के जजमान के नाम सुनते लगे कते बड़का खुशी आ गेल। कहे अंडा भात खा लियो रे, आन के दै छलै से बनाबे ला नहि तैयार, आइ हमरा खुआबहु ला तैयार। चलू, खा लेब तऽ जायब की? बनैले छियै। हँ, चलू घरमे, चलू घरमे, चलू चलू। चल। हे भगवान, जेना हमर पंडीजी सुधरि गेलै, हिचदर हराइ भर गाँवके कर्जा नेने छै, तहिना हम हमरे पंडीजी जकाँ सबके पंडीजी सम्हरि जाथुन, हिचदर नहि रहथुन। आब हमरो कर्जा सहि जेतै, हमहूँ चानी भऽ के रहबै पंडिताइ।